हँ दीदी, गोर लगै छियौ। ये कहलै जीजाके पठा देबौ, एखन तक नहि पठेलियै। हमरा बहलबै फुसलबै छै की? देखी, महींस बियतै खिरसा लऽ के जे पठेबही, आ ओहिसँ पहिने नहि पठा सकै छै? कहलियै कनि दौरी पारने छी हमर सास। हँ, तऽ भेज दितियौ गे जीजा के, नहीं तो तू अपना ससुरे के पठा देना, हमरा नहीं चाहिए खिरसा के दूध। ये खेनाइ नहि बनेबै? ठीक छै दीदी, राख, हम करै छी कनि देर में। गोर लागै छी। की कहलथिन? खेनाइ नहि बनेबै? ककरो बाप के नौकर छियै हैं? घिमे कि कोलू के बैल जकाँ खटैत रहू? एहिमे की होला ये, जहन के अहाँके भेलै? पार लगा देली। जँ दिया दिन जेठकी भेल तऽ बुझायल जेना माथे पर चढ़ के कूदऽ लागल। जँ दिया दिन जेठकी पड़ि गेल, छोट दिया दिन चलि आयल तऽ माथे पर चढ़ के ई तऽ कूदऽ लागल। बाजल बात नहि बाजऽ दै छै। सुनू पहिले हमर बात। अहाँ सा अथी वाला खेनाइ जे कहै छली साझिए से बनायब, तऽ हमही बनाबै छली, तऽ अहाँके हम पार लगा देली जे एक दिन अहाँ बनाबू, एक दिन हम बनाबू, तऽ सेहो अहाँ नहि मानै छियै। तऽ सब दिन हमही बनायब? अहाँके नौकर छी हम? भाँजे लागल छी 15 दिन हिनकर आ 15 दिन 15 दिन हमर। नहि, एक दिन अहाँके, एक दिन हमर, तेना लागल छै गाले मगिया। कोनो बात नहि नहि बनल छै। करू सब। कोनो बात नहि छै। एक दिन छी ने हम 2 दिन खुएलियै, आ आइ नहि काल तक हमही खुएने छी बथा के। गे my गई। हाँ। ये अहाँ एहि दिन में एको दिन नहि खिएलियै हन, से अहाँके दिमाग है कि नहि है एको रति? पहिने आँय? 15 दिन के भाँज लगलो मगिया, 15 दिन के तकरा भाँज। बाद मगिया, 7 मगिया। दिन के। अहाँ नहि छी मगिया? हाँ, तऽ छिते आँय? छी। 7 दिन के भाँज लगलो, तकरा बाद कहलकै टोल पड़ोस के लोग, सर कुटुम्ब से लेके टोल पड़ोस के लोग कहलकै कि एहन करू, 2 दिन, 2 दिन 3 दिन के भाँज करियौ। 2 दिन 3 दिन किया रहतै? एक दिन उ अहाँ खियैयौ आ एक दिन उ खियतै। हाँ, आ तकरा बाद भेलै कि झगड़ा दन भेलै, सुपत बजिहत अहूँ दीदी। सुपत बाजब। तकरा बाद बुझलियै? भेलै 8 दिन के बाद कि 8 दिन अहाँ खुअबै, 8 दिन उ खुअतै बौका के। तकरा बाद फेर झगड़ा भेलै जे बुढ़िया मौगी टुप टुप बजै। तऽ वह फेल कऽ गेलै, तब कहलकै 2 दिन 3 दिन। तऽ हम कहलियै 2 दिन 3 दिन किया? एक दिन उ खुअतै, एक दिन हम खुअबै। हाँ, तऽ बात भेलै कि ओकर हक हिस्सा दुनू लेतै, तऽ दुनू एखन दिन खुअबौ। काल ही नहि रहथिन तऽ परसू के हमर भात रहे, हम खुएलियै। काल ही नहि रहथिन तऽ काल हम भट्टी रोका देलियै खाय ला। झूठ नहि बाजल करू। झूठ ही नहि बाजत। बुझलियै? भौजी। हे एलै। भाउजी, कथी के बतिया रहल छी अहाँ दुनू? नहि कुछो बौआ, कथी के बतियेबै? कतऽ गेल अहाँ छलियै? मुँह एना देख रहल छी जेना हमरा लगैया खा जेबै की। हम की अहाँके खाउ? एना कऽ देखै छी। ओ देखियौ तऽ कते नीक देखै छै, अहाँ एना कऽ देख। जाउ ने। कतऽ देखबाउ गेल ने। छली देखबाउ बौआ ने। जी? आँय? कतऽ गेल छलियै? कतौ जायब हमरा के? हमरा तऽ खाय से मतलब यऽ। अरे, घूमै लए कतऽ गेल छलियै? हाट बाजार गेल छली कि कतौ चौक चौराहा गेल छली, से पूछै छी। चौको चौराहा न कहबै के लोग बैसै छै, बौका बाता आब ढंगहा नहि बैसै छै। कनि सुनियौ केना बजै छै से। किया, ओ मनुख नहि छथिन? जे जानवर झूठ छथिन चाहे की? तऽ एकरा कोइ चाटला देबे नहि आँय? करतै। अच्छा। आ चौक चौराहा पर एकरा देतै कुर्सी बैसल लग? चौको चौराहा पर कहबै का बिस्कोसी लोग बैसै छै, जकरा लोग जानै छै। तऽ तू तू नहि करू। तूहे चल जा ने चौक चौराहा पर बैठ जा। भोछा कहीं के सरद एक दिन खाना दै छियो, सेहो बंद कऽ देबो हम। हमरा खाना तऽ तोहर ई बाप सरद बना हुआ कऽ देतौ। पंच सब की कलकै कनि आधा सुनियै। हिस्सा एकरा बौका के हिस्सा लगा देतै दू जगह, बड़की के आधा होतै, बड़का के आधा, छोटका के। तऽ मान गेलियो रे पंच सरद, जेकर बौका के हिस्सा जे छै से आधे आधी कऽ दै। बड़का लेतै आ अथी कथी कहै छै, मझिला लेतै, आ छोटका अपन से जब तक जिंदा रहतै तब तक खतै, आ दुनू में भाँज लागले छै, खतै आ मरि जेतै तऽ ओकरे हिस्सा में से एखुन कट्ठा बेच के, 2 2 कट्ठा बेच के एकर क्रियाक्रम कऽ देतै। ई सरदुआ चार मुरुख से बौआ के चलि अबै छै, आ चार मुरुख से बौआ के चलि अबै छै। कहाँ कोनो कहबै छै जे मरि गेलै? कनि सुनियौ बात सब, एकर जरल जरल बात सब जे हम मरबै निकलै छै एखन। कोन सब, से कहू पहिले। अखन हम मरबै? कोदो मरतौ दरल। तोहर बाप, मरतौ तोहर भाय, ना, ना, मरतौ तऽ तोहर हम सरोज, मरतौ चूल्हे मरतौ मे रजनी। लगा बात देबो। कहियौ, चूल्हे तहन मे एकर लगा दिमाग देबो। खुजतै। चूल्ही मे तऽ लगा खियाबही देबो। ने सरबत देवर छै खिएबे तऽ करै छियै, ओ लेकिन की घुसा खियेतै? के लेबही तू तऽ नहि खिएबही। हाँ, तऽ 2 दिन खुआइए ना। दू दिन तोरा एक पाँचे दिन के दू भात दिन छलैया। खिएला, तू आ 4 दिन एक खिएला। दिन के भात छलैया, हम 2 दिन देखियौ खुएलियै। बौआ, अहीं कहू कै दिन ई खिबै है आ केहन केहन आशा ए, आशा भऽ जाइ है। धरम से कहू पहिले। कहब, परसू आँय? हमर भाँज रहे तऽ खुएने रही हम अपना भाँज। खिएने रही। काल ही मौगी नहीं रहे, काल्हि कतऽ ने नहि कतऽ रही, चलि गेल इएह रहे रहे लोक। तऽ हम काल खिएली कि नहि खिएली? तऽ खियलियै तऽ ओ तऽ काल के हिस्सा आइ खुआत कि नहि खुआत? सुनै छियै? आब ओहो अहाँ कहियो चलि जेबै तऽ ने खियेबै? हम ओ ने 5 खियेतै? 5 दिन जे खिबै छियै, 10 10 दिन जखन ई नहि आबै जाकऽ बैठल बैठ रहै जाइ छै बाबा। गे घैला में तौला में सीधा निकाल के जाइ छियै अरे यानी देखियौ, हमरा माय के मन खराब यऽ, हमरा बाप के के मन खराब या आ ई तखन जे एको अबै खिबै छियै से नहि देखै छै ई एको अखन जे अबै छथिन। खियेतै तऽ एकरा जुलुम भऽ जेतै एकरा कहै के मतलब हम गांव छोड़ के भाग जाओ हाँ। जमीन जथा आ छोड़ नहि के भाग भगबै तऽ जाओ माथ हमरा पकड़ि बाप पैदा न लेबै। केलकै हमरा न जन्मल के हमरा बाप से नहि ढसला तोरे ही लगू। साई हो हमर बाप के बेटा हम न छी बेटा हमरा से ढसलाही नहीं जे लड़ू, हम से कहि दै बकलेल हम छी जे हमहूँ न देखिन एक न एक दिन बियाह कऽ लबै घर में चार चिलम मार के होबे ना से हड्डी में बुझाइ छै फुनफुनी तब बनि ने नीक भऽ जेतै पटीदार जे बचतै ने घर में भौजी, तब हिस्सा हरफाना लबै एकर हम। निकलि जेतै जे हमरा कोनो सानी भगवान देने छी हमरा नी घर वाला जे देने छी नहि जे बेटा कन्हिए होतै लब जे पतहा पर हम आई बौका पर आस लगेने तऽ ओकरा ने बहू होतै हां त कह देथुन ने तऽ कह करबे देथुन ने करबै। बहिन कुमार छी हाँ। तऽ करा देथुन तू तोरा बहिन तू अपना बहिन से सगाई करा दे बहिन से क्या करे बड़ा दर्द उठैयै बौका लायक उठा के दर्द चमकै छै एना एना चमकू ना की कथी चमकू ककरो भटार के कमाई खाइ छियै ककरो बाप के कमाई खाइ छियै चमकू नहीं तऽ की जे हमर हमर भाई के कमाई खाइ छै हमर भाई के खून अपना जुड़ंता छु हमर भाई के अपना कमाई खाइ जुड़ंता छै छु। जखन हम भाई के कहबो तब ये अपना तोरा जुड़ंता छु जे मारत मारत पछुआरा पर भगा देतो कतऽ से चल जो ना। टीनी केने गेलियै अकेला मारै छलियै ना हमर अकेला साय वाला मारै पाइ छलियै। लेके तोरा अकेला मारै छलियै भऽ जेतौ हाँ? बुझलही? सब दिन जे ओहने राज नहि रहै मुँह छै सँ ओट से से तोहर पूरा अथी कर लड़ू ना सब दिन ओहने राज नहि रहै छै अकेला मारब देखो ना चमकी बीमारी कथी अपन चमकै है से कथी हमरा ओतऽ चतुर चमकी भेली देने कब है। से भीन भेली तब से अच्छा तोरा कहने से तै चतुर भ के बैठल तऽ छै बाजू केहन घर ने तऽ पर की? छै ये बाजू ने जगन्नाथ? तऽ की? हमर घर वाला के कमायल एहि बोका के जमीन लऽ के सबटा लऽ के बैठले तऽ? तऽ ताहि दुआरे गिरथाइन भेल छी हाँ। आ अखने बंटवारा भेल तऽ तोहर सब जे बेईमानी करैत होतै एहि बौका से हे भगवान हाँ। उगलहबा तकरा भोग नहि करिया हो हे दिनकर दीनानाथ तोरा नहि जे भोग बौका के हेतौ, एक दिन फालतू बुझलिही? खुएने छियै हम तऽ हमरा एले एले कऽ दिहा दिनकर जे एक दिन नहि खुअलकै या तकरा देखियौ ओकरा चूल्ही में दूभी जमा दियौ तोरा हे चूल्ही में दीनानाथ, दूभी एकरा हम चूल्ही में कहै दूभी छी, एकरा चूल्ही में एतबे दूभी कहबो। जनम जाय। एतबे। एकर कहाँ निशान से पर करोड़ना बना। करोड़नी दुनू हाँ। चल आयल हरदम लड़ाइए झगड़ा हे ओने बैसू ओमर बैसू जे ओने देखलियै? केला बैठो हम बीच में केला ना बैठो उमर बैठो, हम बीच में उमर बैठो हम देखियौ, बीच में देखै छी, बैठो। हम देखै बीच- या ना खा पर से मारबो सारा रुए हम। ए कहै छै ना की चनकी अंडी हरदम चन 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 करतो करै चन छै। जायला अंडी जायला दोनों में से कोई चाय हां मलाई मार के कॉफी बना दै छियै लोल कहीं झरक नहीं जाओ पीबो चाय चाय मलाई मार के ओकरो बाप के अच्छा, ज्ञान हमरा होता। देने रही सब। हिस्सा लेबही तऽ सच में चाय जाना। देबही बना जब कऽ। भर जाइ छै अधिकार है हो गए, हम तऽ पीबऽ पीबऽ छी कि नहि तू पीबऽ? चाय क्या देबी तू मोटका हाँ। गिलास में दूध है दही ना हाँ, मैं दूध हो देबै तऽ, दही। कॉफी देबै तोरा तऽ, हिस्सा उहे होतै हाँ। तू आई खोआ खियाबी तोहर भात में छौ काल हम खिचड़ी खियाबी हमरा कि भाज मसक्की में हम नहि छै, हमरा भाज में छियै यौ, हाँ। अहीं उचित नहि, बात हमर बजियौ, भाज एकरा में। भाज में अच्छा छियै ना। परसू हमर भात रहौ काल नीरव तोरा हो गया तऽ कोन ठुसा ने? देलियै नहि ठुसली, हम अपने ओते राति में सुनू ना। खेनाइ बना कऽ देली। सुनू ना जबरदस्ती बहुते गाना सुन लावे तू अब तू सुबह के हॉर्लिक्स देबी एक गिलास के हॉर्लिक्स हाँ। ए, कम वाला नहीं लेबे कम प्लान जे के बौना छै बढ़ जेबे कहे लागे हैं बौका के कहीं हरदी चूना नहीं लाग जाओ यौ हम अहाँके एतेटा के डिब्बा में बॉर्नवीटा आनि देब बुझलियै आ से अहाँ पियब बॉर्नवीटा ला देबै हाँ, आनि देब। बॉर्नवीटा आनि दे आ बेगर जे भऽ जेबै तऽ ओकरे छोटकी बहिन से बियाह कऽ ले नहि नहि ओकरा से सगाई कऽ ले हमरा से देखै किया छियै, देह जोड़े है से। से जका से हमरा हीरो जका हमरा भेटल। बहिन के हाँ, दे बहू तोरा को ना भेटल छौ, पूछते हमरा नहि भेटल तोरा है? जका हीरो जका हो तोरा जका मौसा एते मोट भऽ छौ बलवा जका पेट अच्छा, निकाल ले सुनलहुँ ने ने कनी। दिल्ली में पान के तोरे दुकान जकाँ, के ले तोरा दिल्ली में पान के दुकान के ले अपन दिल्ली में पान के दुकान दिल्ली में पान के दुकान दिल्ली में पान के दुकान ये पान बेचैत बेचैत जीवन जाइ छौ पान बेचैत बेचैत जीवन जाइ छौ अच्छा, पान में कट्ठा लगबैत लगबैत जीवन जाइ छौ हमरा के तोरा के जीवन जेतौ। अखनो कोनो पेट्रोल पंप पर तेले न पैत अखनो कोनो पेट्रोल पंप पर शान से तेले न पैत कनी सुनियौ की चुप कनी चुप बहुते भऽ गेलै तोरा दुनू के बात ओकरा ऊ ओढ़लन दैया ओकरा ऊ ओढ़लन दैया आ हम बीच में हम की छी बौक बता छी तऽ हम की बौके छी हमरा बुद्धि न है बहुते भऽ गेलै तोरा के जमीन आ जत्था के लेकर लड़ रहल छै जते मानै छी ओतेक जब भी से भौजी है तऽ भौजी है ऐसा अच्छा जाइ छी हम आ नौडेगा वाले काकी के हम हुएं पर खाए पियब आ ओकरे हम अपन नाम से जमीन लिख देब लड़ैत रह बाबा बाबा सुन ना कथी बौआ बौआ सुनते ई धोची के चलते एते होइ छी गनी राशि तोरा चलते होइ तोरा छै। चलते एते बुझली होइ ना छै। तोरा चलते हमरा चलते होइ छै कुछो बौआ हाँ, तोरा चलते होइ छै तोरा चलते जा, होइ जा, छै, तोरा चलते जा, तोरा चलते जा, तोरा चलते होइ छै तोरा बुझली चलते। तू ना एना करते ही ना ओना बौआ, करते सुनू ना की खायब माछ खायब कि माउस के एक गिलास दूध लेने आबू माथा गरम कऽ दैया तब जा कते तामस उठि जाइए ना तऽ अहाँ तऽ हमर दुलरुआ देवर छी की सुनू ना की खायब कहू ने बना दै छी जे अहाँ खबै से हमहूँ खबै ना अहाँके नीक नीक चीज बना के देब की अहाँ बौआ बाजू तऽ सुनू ना हॉर्लिक्स पीबै कहलिए तऽ सुबह के होली से गिलास के देबै। हाँ तऽ हम अहाँके हॉर्लिक्स 1 किलो वाला हॉर्लिक्स आनि लै छी, बुझलियै? दीदी। दीदी उठौना लगले छै। दीदी सुनो तो ने। की कहू ना? 15 दिन के भाँज आ 7 दिन के भाँज आ 1 दिन के भाँज आब नहीं रहते, नहीं होइ छै ने, तऽ 15 दिन हिन खुआइया तीन 15 दिन ना, इहो ठीक नहीं होते। आब एहन करै छी हम दुनू दियादनी साझा भऽ जाइ छी की? अहाँ जएह कहबै हम सएह हाँ, करब। साझिए अहाँ भऽ जाहिमे जाइ छी। खुश रहू। बौआ साझी आइ से हम दुनू दियादनी साझी भऽ गेल। मिल जेबै, मिल जेबै। हाँ एक भऽ जेबै। एक भऽ आब जेबै। लड़ाई झगड़ा नहि करबै। नहि, आब नहि हेतै तकरा लड़ाई। बाद अहाँके जे खायके मन होय से अहाँके खाय ला देब की? तऽ अहाँ दलान पर जाउ ने, चूड़ा भूज दै छी दाल बुट मिला के। हाँ, चाहिए- नाश्ता चाहिए नाश्ता भौजी। हाँ चायो बना दियौ। दूध वाला। बुझलियै? दूध वाला। हाँ। हाँ। अहाँ जे दलाने पर कहबै ने बैसल। आब सबटा कनिया बना बना कऽ देतै, बुझलियै? देबै ने? हाँ। बाप रे बा, कहिने से बच गेली, ने से चलि जैतियै तऽ मौगी तऽ तेहन ढब लगौनी छै। हाँ, जकर नाम लेलकै या ओ तऽ तेहन ढब लगौनी छै कि पहिने कहितियै कि एक टुका रोटी देबो से पहिने तू साइन कऽ दे, आ बौका से सब लिखवा लेतियै तऽ ठुल्लू हिनका भेटतियै आ ठुल्लू हमरा तऽ से अहाँ बुझै छलियै से पहिले अहाँ तऽ लड़ै छलियै, तऽ आब ज्ञान खुजल ने, से पहिले कहू। आ बौका जब तक जीतै ने हाँ। तब तक दुनू आदमी घिउ मलिदा खाउ तऽ चाहे आ सूखल बियाह रोटी के खाउ नाम तऽ। कहै छै बियाह करा देबै तऽ बटा जायत आधा आधा, आब 3 हिस्सा लागत, अखन 2 हिस्सा बियाह लागल दानी, है। हाँ। नहि बुझलियै? मरि जेतै तऽ 2 कट्ठा घास का के क्रिया करू, वएह ने, बढ़िआँ से। बाप रे, आइ तऽ तामस में बड़का टा के जुलुम भऽ जैतियै दीदी। देखलियै ने, अहाँके कहै छी तऽ अहाँ बात नहि हमर मानैत रहै छी, आ बात समझैके अहाँ कोशिश करू। चूड़ा के